हेलो फ्रेंड, नमस्कार। हम गीत दलदीप और अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। ताहिके दिन फिरसँ अहाँ सबके बीच हम एकटा मैथिलीमे सॉन्ग लऽ कऽ आबि गेल छी। बहुत बढ़िआँ सॉन्ग, लव सॉन्ग लऽ कऽ आबि गेल छी। एकदम जे चाही, जे लव सॉन्ग होइ छै, उएह लव सॉन्ग लऽ कऽ हम आबि गेल छी। लव स्टोरी, एकदम मस्त सॉन्ग। आओर म्यूजिक बता रहल छी, शिल्पी राजके म्यूजिक अछि आओर हाथमे सैया जीके नाम गोदनमा, जे अहाँ सबके पोस्टर देखाइत हैत, तऽ ओहिपर हम गीत लिखने छी। बहुत बढ़िआँ गीत अछि आओर ओकर मैटर भी बहुत अच्छा अछि। तऽ आउ, गीतके सुनू। अगर अहाँ सब एहि चैनल पर नया छी तऽ जरूर एहि चैनलके सब्सक्राइब कऽ देबै आओर लाइक कऽ देबै। दोस्तके, फ्रेंडके, हर जगह एहि लिंकके फैला देबै। तऽ आउ, मैटर सुना रहल छी अहाँ सबके। ये फर्स्ट मुखड़ा इस तरह का है। दिल में गे जान थोड़ा थोड़ा विचार कर, रोज तोरा न लीजे वो करो शिकार कर। दो बार है। दिल में गे जान थोड़ा थोड़ा विचार कर, रोज तोरा न लीजे वो करो शिकार कर। यल छही कवन सहरिया से, सुन, यल छही कवन सहरिया से, कोना जादू टोना सोना तू जनल है गे, घायल कर दै छी माहरी नजरिया से, घायल कर दै छी कहारी नजरिया से, घायल कर दै छी कातिल नजरिया से। दिल में गे जान थोड़ा थोड़ा विचार कर, रोज तोरा न लीजे वो करो शिकार कर। यल छही कवन सहरिया से, सुन, यल छही कवन सहरिया से, कोना जादू टोना सोना तू जनल गे, घायल कर दै छी माहरी नजरिया से, घायल कर दै छी कहारी नजरिया से, घायल कर दै छी कातिल नजरिया से। चलू, हमरा पूरा आशा, उम्मीद अछि जे कि गीत अहाँ सबके बहुत बढ़िआँ लागल हैत। आओर नीक लागत तऽ जरूर ई गीतके अहाँ सब लाइक करब, कमेंट करब, शेयर करब आओर दोस्तके, फ्रेंडके, हर जगह लिंकके फैला देबै। बहुत मस्त गीत अछि, लव स्टोरी गीत। आओर हमरा आशा अछि जे नीक अहाँ सबके लागल हैत। आओर जरूर एहि चैनल पर अहाँ सब नया छी तऽ एहि चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ देबै, लाइक कऽ देबै, शेयर कऽ दोस्तके, फ्रेंडके, हर जगह लिंकके फैला दियौ। आओर एहि गीतके लेल अहाँ सब सम्पर्क कऽ सकै छी। हमर नंबर अहाँके ऊपरमे देखाइत हैत। आओर अहाँ सब कोनो भी गीत लिखाबैके लेल सम्पर्क कऽ सकै छी। हमर नंबर पर कॉल करू फटाफट आओर गीत अहाँके देल जेतै। बहुत मस्त मैटर लिख रहल छी आओर एहने टाइपके गीत हम लगातार हम अपलोड करब आब। आओर चलू, तत्काल अहाँ सबके बाय कऽ रहल छी आओर नेक्स्ट वीडियो अहाँ सब तैयार।